रमोल वाली, ए रमोल वाली। हाँ। हे, कथी करै छी भीतरी? ई लो मिठाई सब एहिमे आनि देलियै। हाँ। उ लड़का वाला सब अबिते होते। अभी कहाँ कुछो बिछाई नहु छै नु चिल्लाउ ना, जल्दी जल्दी करू ना। अहाँ कला चिंता करै छी? तुरंत हम जाइ छी आ दूगो कुर्सी आनि कऽ धऽ दै छी, ब्रेंच हेबे करै। रे जेहने हम अहाँ गरीब छी तेहने लड़को होती नै। तो होती तो ऐसे तो अपना हिसाब से कमजोर नहीं पड़ पड़ल से बात। लाओ जल्दी लाओ। अच्छा लबै छी। बौआ के तैयारी केने छियै? हाँ, फुलकुमारी तैयारी कर रहल है, कथू के दिक्कत रहे, अहाँ गेट पर जाओ। हाँ तो ओकरा फिर होती तो स्वागत कऽ के लाइब। ओकरा फिर बुझा देबै सब कुछ। हमरो के जे रहै छै रे गिरहस्थ छी तऽ एहने घर दुआर एहने कुर्सी रहती ने, तो हम कहाँ से धनी खाबै जब सोफा सेट लगा लू। भऽ गेलै। सब चीज तैयारी है, ओते बैठबै, चाह पियबै, हमरा बेटी के देखती तुरते पसंद कर लेती। बुझै छी। कहाँ देखी छी, रस्तो में कोई नहीं है। या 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 यनी से आबि रहल है, हम ओन्नी तकै छी। कहली प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। केना? ना ना, ठीक है ठीक है। आबऽ में कोनो दिक्कत तऽ नहि भेल ने? कोनो दिक्कत नहीं भेलैया, बुझली। हाँ। आ, ये घर अपन है? हाँ हाँ, ये घर है, चल। आ, चल। टाइम लगा देलियै आबऽ में। ए, की कहू, मित्रा से भेंट गेलैया रास्ता में। हाँ। बातचीत करे लगलियै, ओही में अपने टाइम लगा। हम तऽ सवेरे से इंतजार करै छलियै अहाँ सबके कि आउ ए, अथी सब। की कहू, औरो काम सब रहलैया ना। देखी जो पुतोहियो सब अलैया तऽ एकनु सबके तैयारी होय में टाइम लागेलैया, बुझला, ओहि चलते। हाँ, चलू, जे भेल से भेल, चलू से बात। हाँ, कहलियै कि ई हमर छोटका बेटा इंजीनियर है। अच्छा। बुझली, आ हमर जेठका पुतोह बा, जेठकी पुतोह भेली, आ जेठका बेटा है ना से विदेश रहैया। जेठका विदेश रहै? विदेश रहैया, उनके कन्या है। अच्छा, ल, बैठू आप, बैठू। बैठा। अच्छा ठीक है, यहाँ से बैठू 2 मिनट, हम कनी अयली भीतर से। आयल जाय, आयल जाय, हम सब बैठले छी। कहलियो ह कनिया। जी बाबूजी। बोला के ले लियो ह, से पूछे को होता से पूछ लिहा, देखे को होता से देख लिहा, बाद में ई ना कहिया कि कन्या के औरी छोट है त भाव टेढ़ है, ई सब न सुने के मिले हमरा। आ तोरा कहै छियौ, सामने बोला के लायल छियौ, तू देख ली अपना नजर से। बाबू, तू देखे लेबो तो हम कथी देखबै? रे, आ तोरा हम कला लायल छियौ आँय? रे तोरा लायल छियौ कि सामने देखबे त बिहान हमरा तू दोषी त न देबे ना? बाबूजी, लड़का खुदे अयली तऽ अपना सब तऽ देखबे करबी ना, बाद बाकी पसंद तऽ इहे करती ना। ओना अकेला लऽ जाइ छी, नीक से रहू ना। भेलै? हाँ, भऽ गेल, भऽ गेल सब। ए, लेट भऽ रहल छै। केना बनाउ, चाय ताय बनाउ। ये बौआ फुलकुमारी, चाय लऽ के आउ। कहलियै ई पूरा देखै छी जहाँ तक अपने। हाँ, चाय पीऊ। ए, चाय। ला बौआ, ला। लू ना, अपना यो, अपना यो लेल जाय। हाँ देखू, ओ बाड़ी देखै छी ने? जी। हाँ, ओ बाड़ी ओ जे घेरा लागल हो। जी, जी। हाँ, ओते दूर से एते। ए, उ लताम के गाछी अपने में बुझाइए? हाँ हाँ। हाँ, उ हाँ। वाला? हाँ हाँ, अपने है। हाँ, ठीक ठीक, बहुत अच्छा। ई केरा के गाछी ई सब भेल। ए। लड़का कथी करी से पुछलियै या? पुछलियै। कथी करी है? इंजीनियर है। हम लड़का तो बड़ सुधर ये, आ नौकरी करी है कि नहीं से पुछलियै या? ओके, तो इंजीनियर है तो नौकरी नहीं करता है। कब नौकरी नहीं करी होते, अभी कहीं होता है, पूछ लियो ना एक बारी। आ, कहली है। हाँ। बौआ नौकरी करी है ना? आ, लड़का के बारे में कहै छै। हाँ। लड़का हमर एके बेर में पास भे गेल इंजीनियरिंग। हाँ। आ इंजीनियरिंग पास हो के पहिले बारी में हाँ। कंसल्टेंसी में काम करै छै, इहो लाखों लाखों में खेलै छै। ई छोटका बौआ के कमाई से हम शहर में बिल्डिंग पर बिल्डिंग कीन लेली। ये बढ़िया है। आ एकर कमाई के तो बाते छोड़ू, हमर ई सोना है, बुझली। बौआ के देखावा पड़ली नहीं। बुझलियो बा? आ, आ, लाउ ना बौआ के। मंगा ल, ल, ला बौआ के लकाओ। ये फुलकुमारी, बौआ के लऽ के आउ। लड़की अभी देखू ना। बैठो बैठो। बैठा। बौआ चले आयल। जी। जे जेना पूछऽ के से पूछ लिअ। कहलियै बौआ, एकरा मुँह उपरी करू तऽ, आ खड़ा होउ तऽ, बैठ जा बौआ। तोरा पापा के नाम कथी ह? धनिक लाल। धनिक लाल नाम छौ। आ कय भाई बहिन छ? दू भाई बहिन। तोहर नाम की छ? गुड़िया। गुड़िया। आ भाई सब की करी छ? विदेश में रही छ। आ पापा की करी छ? खेती बाड़ी करी। कनिया जी बाबू। कहलिए हम तो पूछ लेली, तोरा पूछे के ह से तू पूछला। कनिया हाथ ना करू तो खाना बनबे अबैया? हाँ। कथी सब बना लै छी खाना में? भात दाल सब्जी तरकारी। रोटी पकबे नहीं अबैया? अभी पसंद हवा? हमरा पसंद यहाँ के हो। निमन से देखो ना। देख लेली, अहाँ जे कहबै से हो। बाबूजी। हाँ। हमरा तो ठीके ठाक लगी लड़की, अपने के केना लगी? हमरो तो ठीक लागल। आई रे तोरो मन से कुछ पूछे के? तो सब पूछे लेलो तो हम कथी पूछबे? आ पूछबे तो सामने में छै, पूछ ले, बाद में न कहिए हमरा दोष दिए कि हम न पूछली बोलैली, हम देख लेली बोला सुना के बढ़िया छै। तो भाभी पूछ लेलो तो भ गेलै बाबू। अखन का लेन देन के बात करू ना बाबूजी। ऊ तो ऐते है, हम समझी बुझ जबै ना, बात कर लेबै ना। जी। कहली हाँ बड़ा बढ़िया सब गोटा पूछे ले ले, बउआ के ले जाओ। भे गेली? हाँ। अब तो ना कुछो पूछे? ना, बहुत अच्छा छै। ठीक लागल। लेनी देनी केना की तऽ बुझऽ पड़त नहि। बुझि लै छी अब। कनि समझी। हाँ। बौआ के तऽ देखिए लेली, पसंद भेल ने? ए बड़ नीक छै बौआ, ओमे कोनो कहे वाला बात नहीं छै, मानू की पसंद छै। अच्छा तऽ अब आगा के की केना बात की से अब? ए की कहल जाय आगा के बात सब नहीं। कहली कि हमरा कुछ नहीं चाहिए, बुझली ने, से हमर मानू के देवी के अपना बेटिए के ना देवी, अहाँ के जे मिलत जुड़त से अपना बेटी के दे देवी ना, भऽ जेतै ने। हाँ एकदम एकदम। हम तो शादी करे आयल छियै ना, हमरा शादी करे के छै, बड़ नीक छै हमरा पुतोह के, हमरा बेटा के पसंद भऽ गेलै, इहे बड़का बात छै कि मानू कि अहाँ के जे मिलत जुड़त से देबै, बस भऽ जेतै। गे माय गे माय, फ्रीए में बियाह हो जाइ छै, अपना माय के कहबै। आ कहली हाँ ई बड़ निमन बतिया, बुझली ना, सब चीज तो होइए गेलै है ना। अब हमनी सबके विदा देल जाए, हम सब जाइ छी, बड़ा काम छै, अपना यो काम कयल जाओ, हमनी से काम करै छी। अब ओनी तैयारी में लागू शादी बियाह के, देखबे करै हम छी। एनी लगै छी। जी जी हम होतै, तऽ भऽ गेलै गला। ए आ समधिनी प्रणाम। नमस्ते। चल चलो आगा तक हम चल। सब चीज निमने निमने भऽ गेलै, घरो द्वार बड़ नीक, लड़को नीक, आ दहेजो नहीं मंगलकै, कते संस्कारी रहलै। गे माय। हाँ। रमौल वाली के ना बेटी के ना फ्रीए में बियाह होई है। ए रमौल वाली अपन बेटी के बियाह कऽ लेतै, हमरा अछैते केना ओकर बियाह होइ छै हम देखऽ दै छियै। बाहर के नहि तऽ धऽ देली तऽ ढोलकपुर वाली के नाम नहि। चल खाली है घर में चल। केना कह सब लायम के भकड़ि गेलै, कहियो हमरा हाथ से ना नहि बिगड़ै छलै। ओहि बेरी सब चूड़ा के बीछ लै छियै, नहीं नहीं भामती तो जलखोइ तऽ चलती ने दही चूड़ा, सब जियान भऽ ओही में सब समसा जेतै। ए कनिया केना छ? हे दीदी जी। हाँ। आ बड़ बढ़िया, लू बैसू। लाबू। बैसू, कहू की हाल चाल है? सब तऽ ठीके छै, सुनलियै खुशखबरी वाला बात। हाँ देखियौ हमर बेटी भाग लऽ कऽ आयल है। हाँ से तऽ छ। आए कनिया कतुका लड़का छियै? अपने ये बरमजिया नहीं है बगले में। हाँ हाँ। ओहिया के लड़का है। आए कनिया ढौआ तो लेलको? की कहू दीदी, भगवान कृपा कैले है, आदर से बियाह हमरा बेटी के। आदर से बियाह? पक्का भऽ गेलै। हाँ। अच्छा ठीके छै। आ लड़का कथी करै छ? इंजीनियर है। इंजीनियर छ? इंजीनियर। इंजीनियर? हाँ। ए आ नौकरियो करी है। ठीके छै, कहुना भऽ जाओ, हम तऽ कहबै कहुना भऽ जाओ। जाइ छियै कनिया, घरमे कामो बड़ छै, धंधो बड़। होती तखनी हमरो कनका हाँ। देखबे करै छी। हाँ, बड़- बियाह शादी के तैयारी में बहुते काम करऽ पड़ी। कहलियै दीदी हाँ, कह ना। परसू मटकोर है, आ परसुए से गीत शुरू भऽ जेतै, जखने जे रेडी में हमरा घरे के आवाज जायत गीत के, हाँ। त आबि जायब गीत गाबला। हेतै कनिया, हम तऽ एबे करबै। कते टोला मोहल्ला घुमलहुँ, आब ई टोला बाँकी रहि गेलै, आब ई टोला देखै छी। गे बौआ, इम्हर सुन तऽ, भदैया के बेटा इंजीनियर छै, ओकर घर कोन छियै? इएह घर छियै? अच्छा, हम आबि गेलियौ। घरमे नहि छी कोइ? आहे, घरमे नहि छ कोइ? के छी? बाहर निकला ना। के छी? तोरा से एकटा जरूरी बात हमरा करे के छला। हम तऽ अहाँके चिन्हबो नहि करै छी, बैठू। आ चिन्ह जान तऽ होइते रहतै, सब चिन्हबे करै छै। हँ, कहू। कहलियै, बिटहर गाम में तोही कथा वार्ता ककरो सेट करेलह हँ? हाँ, हमर देव के शादी लागल छै। तोहर दियर का? हाँ। हे कनिया, एकटा बात कहै छियै तोरा हम, बुझह तऽ ठीक छौ, नहि बुझह तैयो हमरा ठीक छै, हमरा ओहिसँ कोन मतलब। कहलियै, जेकरा घरमे दियर के कथा ठीक करलह हँ, उ लड़की के मिर्गी के बीमारी छै। गे माय, गे माय, केहन बात बजै छी? ओतबे नहि, उ लड़की दोसरो के साथ फसल छलै। ओ बाबू बाबू, देवर जी, बाबूजी, एनी आबथिन तऽ। हम तऽ देखऽ कनिया, सबके नीके एनी बारे आउ मे ना। सोचै छियै। की भेल? कथी भेल? देखियौ ने कथी क्या? कहैया बाबूजी। ई क्या? देखियौ ने कथी कहैया। देखियौ, अपने बुझ बूढ़ पुरान छी, अहाँके हम जे कहब से नीके बात कहब। ओहि घरमे रिश्ता करब तऽ दिन राति माथा पर हाथ दऽ कऽ कानब। अहाँके घर कतऽ यऽ? हमरो वएह बिठहरे गाममे घर छै, जतऽ से अहाँ लड़की सब ठीक करा के एलहुँ हँ ततऽ। किछु लड़की की छै? लड़की के मिर्गी आबै छै। ओ बाबू हो। मिर्गी अबै? हाँ, ओतबे नहि, लड़की के दोसरो के साथ चक्कर चलल छै। मजी। बाबूजी, कहू तऽ केहन काम केलकी ओ बेटी? अगर लड़की नीक चाही तऽ हमरा से संपर्क करब। हाँ, हम एकदम सुंदर सुशील एकदम सुंदर लड़की देब, छिम्मी सन का। एहन बात तऽ हमरे कतौ से आब जानू अहाँ आ नहि जानू अहाँ, हमरा नीक लागल, टोला मोहल्ला के छलहुँ तऽ हम कहि देलहुँ। आब हम जाइ छी। अहाँके नाम कथी हब? आ हमर नाम छोड़ा ना, हमर नाम किछो छियै। तोरा सबके जानकारी भऽ गेल ने? हमरा उचित सलाह दैके रहै, हम दऽ देलहुँ। अहाँ बुझू, हम अहाँके शुभ चिन्तक छी। हम जाइ छी। ए, हमरा तऽ कुछ मालूमे नहि छै ई बात में। बाबू, हम मिर्गी वाली जोरे नहीं करबो शादी। रे, तू चुप ना, पहिले हम पता लगबै छी, फोन करै छी। तोरा गाड़ी से पता नहीं लगाबे हलो। रे, हमरा पता रहती है हम तो शादी करती। कन्या केना बोले छी कहत? लड़की नीक है, वही पर चल गेला तो। लड़की तोरा सामने में दुनू जना के लेके गेल रही हम, आँय? चलू बाबूजी, ओकरा घरे कहै छी, ओना नहि छोड़बै। रे, हम एकरा तऽ उहे कहै छी ने, हम पता लगबै छी, बुझले? फोन करै छी। आँय रे, ओहन होती तऽ पहिले आगा के बात आगा सोचल जती रे। ठीक है, ला आवा तो सब। चल। चलू ना अहूँ, अहाँके ले ने जायब, चलू ना अहूँ, सबको चल ओकरा घरे। चलू चलू बाबूजी। चलो। कथी कथी होइ छै दुनिया में? बाबूजी। हाँ। ई बात सच निकल गेल ना तो घर में शादी नहीं करे के। हाँ, न हो तो जो बात हो से। ए, केना शादी हो जाते? नीक तऽ चलू ना। निर्बिया लड़की से शादी होते? उहे तऽ। तू चला ना। जिंदगी बर्बाद हो जतै। हमरा गे दैया। बाते न था रहलक ह। ओ हम पूछै छियै ना। हाँ। ई हमरा बाते न था रहलक ह तऽ पूछ लेबै, पूछे में की जाइ छै? आई वो मोटकी न कहितो तो पतो न चलतो। अरे, तऽ पता न चलती है। हाँ। तऽ मगर केना तो पता लगले कि नहीं? हाँ, तो वहे बात न तऽ चला कर। ना, पूछी छी, पूछै छी घर भैया। या समझी। ए, कथी के समझी? अलुआ के समझी? आँय? कैला एना बजै छी अहाँ? कैला एना बजै छी? आँय, हमर तऽ अहाँके बेटा के हमरा तऽ घर में छुरी लगा लगा देले रहली अपने। आँय? हम कथी कैलियै तेहन से? कथी भेल? कथी न कैली अपने से कहू ना। बाबू। आँय? कह दो, हम न करबे बियाह। जा जा जा। कैला? कथी भेल? कैला? कैला कथी न भेलै? रुकू, हम कहै छी, अहाँके बेटी के मिर्गी अबैया आ तब हमरा देवर जोरे फंसाबै छियै। मिर्गी? हाँ। हे, के कहि देलक हमरा बेटी के मिर्गी आ अबै से? दोसर लड़का जोरे आय चक्कर हब। आय मोटकी न जैते तो ई पता न लगते। हाँ, अपने के गांव के एगो मोटे मोटे महिला है, बुझलिए? हैं? हो, तू कथी बतिया जा, कहो न होते बियाह। अरे रुक ना, उहे बात तऽ हम कहै छियै। नहीं। हे, ई झूठ बात है। के केना झूठो फूसो के के जाति कहे सुनू हम कोन कहै मोटकी छी दिया कहै छै अहाँ नहि जानै छी धौलपुर वाली दुश्मन तो हमरा मिर्गी वाली से बियाह करबै बा अरे हम मिर्गी वाली से बियाह तो करब। कैंसिल करा ए, रुक आ ना। सुनू यदि हमर बेटी के सच में मिर्गी अबित होतै आ साबित भऽ जेतै तऽ ठीक है अपने कुटुमैती नहि करू हो हल्ला नहि करू शांत भऽ कऽ बैसू हम ओहि आदमी के पकड़ि कऽ लबै हां हमरा जाओ जब भी सुनली है आ जाओ जाओ बजा के लाओ तऽ अहाँ सब बैठू है ना की बैठू न बैठू न, बैठू न। अरे, कुर्सी टेंशन लाबै से छी। जान जाय या बैठू रे कथी बैठू बैठू ना रे, केला बैठ न हम छी न अभी से टाइम बता लेते ना बैठू ना बैठ बैठ ए कथी बैठू ए, तू शांत रह ना वाई आले ई है चला हां ये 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 तऽ छलै हे अहाँके दिमाग नहि हवा ए, हम कथी कर लिया कथी कहलियै एकरा सबके अहाँ के छियै ई सब देखो के देखो छियै? देखो कथी के छियै ए अहाँ हमरा घर पर गेल छली कि नहि दरवाजा पर कतऽ घर छै अहाँके हम कहाँ गेल छलियै अहाँके घर में आयो कनिया कहियौ तऽ हमरा बेटी के कहाँ दन मिर्गी अबै हमर बेटी का ना दोसर संगे फंसल है हमने कहने छियै अहाँ कहली कि नहि कि अहाँ ओने के सुनो बचिया के इहे कहला कभी झूठ आब बाजैया सुनू ना तऽ झूठ बजैया तऽ अहाँ सब तऽ होशियार छी तऽ बुझि गेल होबै हमरा बेटी के आबै छै मिर्गी अच्छा बातो नहीं ने तो ये अभी पकड़ियौ। बात के कैला मुकरी है से कहू तो हमने बात के मुकरै छियै हमने कहने तहने छियै झूठ ई तऽ कहलै हमरा घर पर जाके तऽ आब केना बुझायल सही बाजै छी कि गलत अहाँके नीक लगैया दोसर के बेटी पुतोह के जाके शिकायत करै छी दूरा दूरा पर हमने कर लिया ककरो बेटी पुतोह के शिकायत कोन हिस्सा ई कर हम नहीं कैले कोन चीज ये ना- एकरा छोड़े के ना। हम अहाँके हम नहि बुझबै सर समधिया कर कुटुम आइ हम छोड़ब नहि अहाँके एते बड़का दुश्मन हम भऽ गेलियै सुन कनिया हम तोरा सही बात कहै छियौ तोरा हम गोर लागि कऽ हमर बेटी कारी छलै हमर बेटीके बियाह नहि होइ छलै सब अगुआ सब देख देख कऽ लड़कीके छोड़ि कऽ चलि जाइ छलै ओकरासँ पैघ कुमार छलै आ तोहर बेटी हमरा बेटीसँ छोट छै बियाह भऽ जैतै ताहि दुआरे तोहर बेटीके हम एहन आरोप लगा कऽ बियाह भाड़ि देलियौ हँ तऽ ई तऽ बुझलियै अहाँ कि दोसर के बेटी के जे भंगारबै तऽ जेहो भगवान अहाँ बेटी के जोड़ी लगैने होय तऽ ओहो नहि लागत रे दोसर के बेटी के लोग बियाह शादी करा दै छै कनि ले ऊँच रहै छै तऽ झाँपि पोति दै छै एक के बेटी नहि होइ छै बेटी 10 के होइ छै आब की कहै छी कहू आब हम नहि अहाँके परिवार में अपना बेटी के बियाह करब ए, ए, एना नहि पिताउ ना ए, समधिनी कहै छी नहि तऽ गलती तऽ एने कैले छलै ने जाके कहै छलै हमरा घर पर कि मिर्गिया लड़की छै सुनू हम ही अहाँके कहै लए गेलहुँ हँ हम अहाँ सबसँ तीनू गोटासँ माफी मांगै छी हम स्वार्थके भावनासँ गेली हमरा माफ करू लड़की बड्ड नीक छै कथा कऽ लिअ हमरा दुआरे कथा अहाँ सब नहि छोड़ू आब बुझलियै ने आब बुझलियै ने हमर बेटी ठीक ही से आ सुनू हम कहै छी हाँ। हमर बेटी के बियाह भऽ जेतै तऽ ई जेहन हम तेहन नहि छी एकरो बेटी लागी एगो नीक घर बर अहाँ तकियौ हाँ हम तकबी की एकरो बेटी तऽ अपन बेटिए जकाँ है ने हाँ, एला नहीं हाँ। तकबे लेकिन ई अहाँ बहुते गलत काम कैलियै आन गाँव में जाके जे बियाह भाड़ली नीक बात बुझाइया हम स्वार्थी भऽ गेलियै बेटीके दुआरे तू सब सब आदमी हमरा माफ कर माफ करू आँय अहाँ कितना के जीवन बर्बाद करैत होबै गाँव गाँव में जाके एनाहिते लहरबैत होबै आँय आज तऽ हमरो बेटा के अहाँ जीवन बर्बाद कऽ देले रहली तैसे अहाँ बेटी के बियाह नहीं है लोग अहाँ के कुटनी कही अपना आप के सुधारू भगवान अहाँ के बेटी के देख लेत बुझलियै अरे बौआ अब क की विचार छौ तोहर शादी कइए ले बाबू जब एना जब भइए गेली ना तो कइए लेबी बियाह की कनिया हाँ बाबू ओके करू ओके करू हाँ बाबू समझी हे माफ कर दू हमरा सबके दोसर के बात में आके हम अहाँ के घरे चलि एली तऽ शादी के तैयारी करू हमहूँ सब तैयारी करै छी चलै छी अब अहाँ के नौता दिया पड़ती जाइला जाओ आ जइया शादी रहती ना सही है नहीं तम सही है हमरा से कनिया तोहू नहीं तम हाँ, जाओ ना। एहन गलती नहीं करा जइया बियाह रहती ना आए आशीर्वाद देबा के लिए हे तो हम एबो हम शुरुए में एबो आशीर्वाद दिए अभी छी कहाँ आशीर्वाद कथी कहती